अरे चौठारी के भार लट जाइ छी, जाइ छी बहिन के ससुरारी। अरे चौठारी के भार लट जाइ छी, जाइ छी बहिन के ससुरारी। अरे हाली हाली चलै रे भरिया, सज में पियब भरि पेट तारी। चले तऽ हाली- रहली यौ मालिक, एक दिन खैनी दिअ ना। अरे खैनियो खुएबाउ आ तरियो पिएबाउ। हाली हाली चलै रे भरिया, सज में पियब भरि पेट तारी। मालिक। हाँ हाँ। कहलू कतौ हमरा एक लवनी तारी पिया दिअ ना, तब बम बम करबै। रे तारियो पिएबाउ, बुझलही, ऊपर से पाइयो देबो। तब आ तऽ बौला जे बौला हाँ। लड़का साड़ियो देबो। तब तऽ माँ हमर बहुत खुश भए जेतै यौ। हमरा बहिन के गांव जा रहली है ना। हाँ। आय चौठारी के भार लऽ कऽ आ ओतऽ जे है खाए पिए में बुझी कोनो चीज के कमी नहीं रहतो। एकदम ए, पुरकस खा जेतो, पुरकस खा ले। मालिक कनी बौल मंगा देबै हमरा। बुझियौ बुझियौ की सब कहूँ? किछु मिलतौ, सब किछु। कतौ रहै छी तऽ बौए पे टिक्सा लगल रहै। तू की नाव लेबे जे ढोरबा के जे है बहिन गांव गेली छल। हाँ मालिक। आँय? जे भरि पेट खेली मन खुश कऽ देलक। ए एते खबे कि पेट तरी पूरा मुंह तरी ठेका देबै यो मालिक। चल। एते चौठारी के भार बढ़िया संगे ते सार ये भौजी। की यौ देवर जी? ये कथी करे छियै? मसाला पीसै छियै। अच्छा, हलम हल क के मसाला पीसू। ठीक छै। एते चौठारी के भार बढ़िया संगे ते सार, हाली हाली पीसू मसाला मछली बनाई लेबैये। हाली हाली पीसू मसाला मछली झरियाई देबैये। हाली हाली पीसू मसाला मछली बनाई लेबैये। ये भौजी। हाँ यौ देवर जी। ये आइ हमरा बियाह के 4 दिन भऽ गेलै आ चौठारी के भार लऽ कऽ हमर छोटका सार आबि रहल छै भरिया के साथे, बुझलियै? ताहि दुआरे बुझलियै। बढ़िया जकाँ एकदम हलम हल कऽ के मसाला पीसू आ कनि हेबै। अहाँके कहऽ नहि पड़त, एते सुंदर से मसाला पिसबै आ मछली एते सुंदर से बनतै जे किछु पूछू नहि अहाँ हमरा से। ये एगो बात कहू भौजी? कहू ने देवर जी। अरे हमरा सासुर से रंग बिरंग के भार लऽ के एतै हमर सार, बुझलियै? अरे खोलि के अहें के देखे पड़त सबटा चीज। हाँ। आइए तऽ हमर एगो देवर छी, अहाँ दियादनी छी, आ कोइ चीज एतै तऽ हम नहि देखबै तऽ के देखतै? पड़ोसी ना के देखतै। ई कहलहुँ अहाँ हाली हाली मसाला पीस के राखू। ठीक छै। कनि कनियो के ई खुशखबरी सुना दै छियै। ठीक है, ठीक। कियाकि ओकरो नैहरा से आबि रहल है ओकर हाँ, बार हाँ, ना, हाँ, हाँ, हाँ। ताहि दुआरे। कहाँ गेलहुँ ये? ये हमर छिटकिल्ली केने छी बिल्ली, एने आउ, एम्हर आउ, एम्हर आउ, आबू आबू। आइ अपना सबके बियाह के 4 दिन भऽ गेल। चौठारी के भार आबै वाला है कन अहाँ नहिरा से। अहाँके छोटका भाई आबैया आ भारिया संगे आबै छै। छोटका भाई? हाँ। जीजा। या देखियौ देखियौ हुरार के देखियौ। देखियौ, देखियौ, और सब बढ़िया छी हाँ, साला लगा से के है। हाँ, हाँ, बढ़िया छी, बढ़िया छी। अरे तोरी। हाँ मालिक, केते रखिए? आहा भरिया आओ आओ अहाँ ये। ओरिया के, ओरिया ये मारा। के, ओरिया के भार राखो। ओरिया। की कहू, एते वजन है ने। पूरा काका, पूरा। आराम और से। सामान सब पिकअप पर आबै की? हाँ। हमरा सबटा पता रहै है ना। नहीं जीजा। रुक जा, कुर्सी। आब सामान पानि पिकअप पर दियौ, नहीं आबै पानि है। तानि दियौ, पानि तानि दियौ। जेना बाबा, आँय? घरे माय सब ठीक हो ना? हाँ दीदी सब ठीक है का, माइयो ठीक है, बाबुओ ठीक बैठू है। बैठू बैठू ना। आ हमहूँ ठीक छियै का। ए साला साहब बैसा ना साहब, बैसा ना। हे, जा, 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 ए, ए भैया। आँ? अरे केहन आदमी छी अहाँ, कुर्सी छोड़ के टेबुल पर कुर्सी आबू। ना, लेकिन हम एक रत्ती के चैन कनी कनी प्यार छी। आहा, एम्हर बैस। कुर्सी बैठा। एम्हर बैस। ए, बैस साला साहब बैस। भौजी। हाँ यौ। ये जल्दी से दियौ ना पानि ये। ले के आ रहल छी पानि। ये हमर साला साहब प्यारे एलियै। हाँ तऽ गाड़ी घोड़ा कतऽ से करबै, गरीब आदमी आय कतऽ से गाड़ी घोड़ा तऽ करबै? पहिलिये काने खींचे लगलौ। गाछिए गाछिए एलियै, खेतिए खेतिए आरी धूर पकड़बै। ये कुटुम जा, हम लोग मालिक के दिक्कत हेल देबै। एना केना बोलै छियै? माने हमरा बियाह केलकै हमर भाई सब तऽ भाई बाप तऽ खर्च लगले हेतै तऽ अखन पैसा कौड़ी नहि हेतै तब ने बनाइ। चुपू अहाँ, अहाँ चुप टुप बीच में बाजे लगै छी नैहरा के पक्ष लऽ के। ए काका। भार अखन खोले दिया हमरा। भौजी। हाँ ये बुआ। अरे ये अपने से खोलिए। बड़ा ना। खोलिए ये अपने से। हाँ खोलिए। की और सब जी जाए। साला साहब सब बढ़िया छै ना? हाँ सब बढ़िया है, सब बढ़िया है का। अपन बताबू अपने नीक छी कि नहीं? अरे ये अपनो नीके छियै। खुलल ये? हाँ ये देवर जी खोल देलिए। अच्छा अच्छा खोलियो खोलियो। रो भाई ई कोन भार है रो भाई? हाँ जीजा, हाँ अपने घर के पछोत में खद्धा है ना, वह खद्धा में मार लिए मछली। हाँ चुप या, हटाइए यहाँ से, हटाइए, लेके जाइए, जने दे आए जा, हैं। जा, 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 जा। अरे क्या समझ लिए? क्या बात अहाँ करै छी का? आँय? जे क्षमता छै ओहि हिसाब से हमर बाबूजी देलखुन। अरे क्या क्षमता है आपको? गरीब हा कहाँ के नहीं तो भीख मांगना। आँय? अरे रोड पे कटोरा लेके बैठ जाते मैं रुपया हो जाता। आँय? आ तकर बाद वो रुपया के लेके अपना भार लेके आता। आँय? जीजाजी हमरा बेइज्जती नहीं करू अहाँ। अरे बेइज्जती काहे न करेंगे? बिया में क्या सब नहीं मेरे को गछा। आँय? क्या सब नहीं गछा? अरे टाइटन के घड़ी गछा था, घड़ी नहीं मिला आखिर तक। आँय? 51,000 रुपया जो बच गया था दहेज में से अभी तक नहीं दिया है। चेन एगो सोना का मांगे थे, चेन नहीं दिया है, गछ के छोड़ दिया। आँय? तो जे जे क्षमता अरे यहाँ पे भार में लेके आ। पिताजी दिया हमको। आँय? अरे भार में लेके आना चाहिए आपको कपड़ा 5 ठो। आँय? सब परिवार को छत्ता लेके आना चाहिए, जूता लेके आना चाहिए। जीजा वो सब तो नहीं है का, लेकिन आई झोरा में जे है चूड़ा है 2.5 किलो। आई में हाँ, दही है। आई में दही छै का। आई चूड़ा या दही या माछ लके हम रखल है ई सबके। ई चूड़ा दही लेके केना आयल है? इहो लेके चल जाओ। केहन भिखार के घर में अपना देवर के बियाह करेली, कोई शौक श्रद्धा पूरा भेल हमरा देवर के? अरे इतना बोलिए ना मेरे मालिक पे आप लोग। दाई। नौकर नौकर होकर नौकरी वाला काम कर दी। उठा भरिया हम भाग। लोग का हमारे अच्छा, मालिक के उठा। काहे बेइज्जत कर रहे हैं जी? चलिए निकालिए यहाँ से। बजै छै का। आँय। निकालिए, निकालिए। कम से कथी कम बजै? जे है दुख बुझी गरीब के। गरीब के दुख बुझै छियै, बियाह 10 बेर नहि होइ छै, एके बेर होइ छै, बार बार बियाह नहि होइ छै। हैयौ हमरा भाई के की अपमान कर छियै ते अहाँ बेइज्जती अहाँ सब कर छै, अपना भौजाई के कहियो ना पूछो। है सही बात हमारा भौजाई बोल रहा है। है नहीं उपाय था तुम्हारा बाप के तुम्हारा भाई भौजाई के, तो काहे भेजाइए दुगो? तो गरीब आदमी के तजिए जुड़ले से भेज देलक, आब कथी चाही? अरे कम से कम 1 पिकअप सामान आना चाहिए भार में, 1 पिकअप। आज 2 गो 4 गो भार के रखल है हम। हाँ। 1 पिकअप कहाँ से भर के देते? हमर भाई गरीब छै त कतऽ से अमीर वाला आदमी? अरे तो कटोरा कहिए भे के लेके आ रोड पर रहेगा, आ तकर बाद भीख मांग के अपन भार के लिए पैसा हो। तो अहाँ देहरी पर त भीख मांगे की? अरे रोड पर मार रहता है, राही मुसाफिर चलता रोड है। पर किया जेतै? जे जुड़ा छै नमक रोटी से घर में खैतै। बात तू बजिएगा तो तोरा भेजेंगे यहीं से, तोरा भेजेंगे हम। हमरा बियाह को के आनलिए है भेज हैयो दिना। देवर जी सुन न कथि कहै छी, भार उर निकालू, हाँ, हाँ। फोटो निकालू। वापस नहीं जा कर। सकै। वापस करिए, यहाँ से करिए। जीजा एना किया बात कहै छी अहाँ? हटाइए। भार जे घुमा देबै लोक सब की कहतै का? मेरे मालिक की बात ऐसे काहे भेलै? करता है जी? दीदी, हटा। रुकू ना दीदी। लोक सब हंसतै आय। देख कऽ। चुप चुप। जे एले से ठीके ना एले, कथी? भौजी बान्हुआ बान्हुआ मने नहीं रहे के चाहिए घर में भार। हमर भाई है एके गो दर दुनिया में हमर देवर छै, कोई शौक श्रद्धा पूरा भेल हमरा देवर के? आँय? एहने भार दो छै। गरीब के नहीं बुझै छियै की? आ ले ले के निकलू निकलू चल निकल। है भरिया उठा। दीदी। उठा भाई। चल चल। कियो मालिक एहने है? तोरी हाँ, कहले खिया पिया खूबे करके। ठंडा ढाई ढाई के पी लेलक आ तकर बाद ई सब नाटक करे। उठाबऽ। चल उठा। उठाबऽ। चल उठा। हैया, हैया, रोक लियौ ना, नहीं जा दियौ ना। अरे रोक लियै। घर घर जो हम जे करै छी सही करै छी। हाँ चलिए निकालिए। यहाँ चल। निकालिए यहाँ से। हैया, सुनू ना। है लता तो कनी पानि एकरा तऽ कहै छी चले चल, लागी घर में तऽ चल वहाँ। निकाल। ई ठीक बात नहीं कह रहल छी अहाँ। निकाल हमरा घर से। ठीक बात नहीं कह निकाल। रहल छी। ठीक बात की करै छियै नहि करै छियै तोरा कहि के हम करियो रे? आँय भिखमंगा खानदान के रे। आँय उपाय नहि छलै तऽ भार लऽ के किया एलै हमरा ओतऽ? आँय उएह माछ आ दही देखबै लए एलै। आँय तोरी बहिन साला के साफे ठक लिया हमको, सासुर में साफे ठक लिया, बियाहो में कुछ नहीं दिया, भारो में कुछ नहीं दिया। एहन घर में अहाँ शादी कर देलियै अहाँ अपना बहिन के, खाय तरीक नहि पुछलक। की कहै छै, की कहै छै का? अखन तक हमरा जे है बहिन के कुभाटन दैते है का। भोरे से भूखल रहू कि जायब खायब, आँय? अहाँके बेज्जतो करि देलक, खाइयो लए नहि देलक, बताउ। बुझियो बुझियो चुनालाल के सार भेलिए छियै ने यौ? हाँ हाँ। एम्हर आउ, एम्हर आउ। अयौ, कहली कि बहिन तरे आयल छलियै? हाँ यार, हमरा जे है बहिन के चौठारी छलै। ओ। तऽ चौठारिये के भार लऽ के आयल छलियै का। अच्छा। बुझलियै? तऽ बुझाइ छै भार सब सब जाए रहलै ये। हाँ, घुमा देलकै। किया? भार लेबे नहि केलकै, बुझलियै? ओ कटपिंगला जे हमर जीजा है। हाँ। कहलकै ऐसा जो है 2 टका के जो है भार को हम लात मारते हैं। आँय? बुझियौ। केना भार आ से आपस बुझियौ करा भार देलकै सीधे यौ। घुमा देलकै का। आँय? तऽ मतलब अहाँ जे भार लेलियै तऽ ओ भार के वापस केल, आखिर एना किया कऽ रहल है? की कहै छी, बाबूजी गछने रहे दहेज में। हाँ। बुझलियै? रेडियो, साइकिल, घड़ी। बुझलियै? 51,000 रुपैआ। से सब नहि भेटलै। आ एखन भार में जे है मूंगबा, खाजा, बलसाही, गांजा सब मांगै छलै भार में, लेकिन ओते क्षमते नहि छलै हमरा पास में। एहिमे अहाँके दही छलै, एहिमे चूड़ा है आ ओहिमे माछ छलै, 2.5 किलो माछ। ओ, माछो लगायल तऽ जे छलियै? क्षमता रहतै गरीब आदमी के, वएह लऽ कऽ नहि एतै। माछ लऽ गेलै छल की आब हमरा इएह कऽ धऽ कऽ खियात। हाँ हाँ। बुझलियै? हाँ हाँ। तऽ ओ तऽ ओहन कर कुटुम नहि अरे छलखिन। नहि बुझलखिन ई माय। अरे, आइ के दुनिया लोभित इंसान सबके नहि बुझै छथिन। आइ आब बताउ, आब भऽ गेलै से भऽ गेलै। अगर नहि दऽ पेलकै आ जब मानि लिअ दुनू के जोड़ी बंधन लागि गेलै, बियाह भऽ गेलै, गेलै, तब तऽ पिछला बात के तारे के कोन जरूरी छै? आब तऽ कुटुमैता जोड़ा गेलै। जोड़ा गेलै, आब तऽ रिश्ता बनि गेलै। बनि गेलै, आब जे पिछला बात कहबै कि हमरा ओ दहेज चाही, हमरा ई चीज चाही, अरे अहाँके दोसरा के धन से धन भऽ जाइ छै माय। नहि, आ गरीब लोग के नहि भेलै तऽ कहाँ से नहि देतै? सकरता छलै बेटी आ बियाह। से की कहै छी, खानो दऽ नहि पुछलक आ ठठिया के दुनू आदमी के घर से भरि अंगना से भरि बेला दिन के देलक। भूखल रहूं, की देत खाय ले पेट? नहि, आ हमरा गाममे एहन होइके चाही। अरे, अहाँ सब चिंता किया करै छी? चलू तऽ, कहै छै गाँवके समाज किया रहतै? आँय, चलू तऽ, हमसब कहै छै चुनालाल अहाँके देवाके। गाँव के आदमी ठीक हम नहीं नहि है। जायब कऽ, फेर हमरा बेइज्जती कऽ अरे देत। हम चलै छी ने। चलै छी ने। हमरा बहिन के संग हमरा बेइज्जती करै है तऽ हमरा बड़ा हमसब तकलीफ गाँव होइत घरके रहैया। समाज के लोक अरे, छियै ने, हमसब कहबै गाँव ने। घरके समाज भेलियै, आब केना ने बात मानते, केना भार जे छै आपस केलकै, वएह भार फेर रखते। चलू तऽ। चलू तऽ। चल तऽ, समझाबै छै ओकरा। आँय, कहू तऽ माय, एहन एहनो कहीं लोक भेलै हन? आँय? नहि। अरे, लोभित दुनिया भऽ गेलै, भऽ गेलै। आब मानि लिअ जे नहि, आब जे नहि सकरता छलै बेचाराके, जे सकरता भेलै देलकै। देलकै, आ जे नहि भेलै अहाँके, तऽ लोक देबे केलक, तऽ लोक सब बड़का सामान छै। मरी काला लोर झाड़ आवे लगले, मार तू ने आ। ऐ, तुम कानो की, कानो की, तुमको भी ठोक पकड़ के आज सोदे बेला देंगे हम, बेलाइया देगी। कि हमरा भैया के भगा देबै तऽ हमरो भगा देबै की? भगाएंगे नहीं। कथी ले? भिखमंगा का नहीं उपाय था क्यों आया मेरे को? माने हमर हमको दिखाने के लिए आया था? हम इतना रखल है माछ के चार मर्डर गो कर मछली देते। के लोक चार गो मछली नहीं खाइ छलै, चार गो मछली कहीं भार होलै या? हाँ, तऽ जीव हाँ? जुड़ले से चौठारी में वएह होइ है। हाँ, तऽ चार गो मछली लेकर, इतना दही लेकर छलै, इतना चूड़ा लेकर छलै, भीख मंगा के लेकर। हाँ, तऽ ओ क्या दिया तुमको बाप? हमको क्या दिया? खाली हाथ से तऽ बढ़िया ना भेलै, एलै दूरा पर तऽ अरे कुछ देखो, ना। तुम्हारे बाप के धन दौलत से नहीं हम ये कोट खरीदे हैं, ये अपना पैसा से कोट खरीदे हैं, समझे कि नहीं? अब पेड़ के एकदम दिल डाल के चलते देह हैं। के शौख जरा के रख देलक। हाँ, हमर भाई हाँ? पर भीख ना मांगै एगो छै। कुर्सी, ना एगो टेबुल, कुछ चल रहा, कुछो नहीं देलकै। अरे कोनो बात जिसको नहीं। खाने अयो को चुनालाल उपाय नहीं, बौआ, क्या देख? कहै छै दोसर के धन से धन भऽ जाइ छै यौ। आँय, अहाँ जे छै भार उर केना अहाँ भेज देलियै हन मारि करा पीट कऽ? देलियै, अनकर धन लऽ कऽ। अरे तऽ भेज देबै, नहि तऽ की करबै एकरा? अरे, केहन बात बोलि रहलियै हन अहाँ? भौजी, अहाँ सब तऽ जानबे करै छी, हमरा साफ के शुद्ध के ठकि लेलक हमरा सासुर में। अरे, माने छै ठकि आ ये लेलकै। ई भाई माछ आ दही लऽ के आयल हमरा देखबै ले, हम रखतल केकरो ओहो नहि होइ है। अरे, की करबै? कहै छै जकरा जतबे तऽ सकरता कैला छै। सरकार तऽ ये दीदी कहले रही ई देबै, ऊ देबै, ये 50,000 रुपया देबै, घड़ी देबै, साइकिल देबै, तऽ अभी की भए गेलै? कहै है बियाह हो जाइ है तऽ सब आब बिसरि के जाइ की है। छै ने कनिया, कि गछि लै छै आदमी कि हम ई देब, लेकिन देब, ऊ ओते देब। नहि पूर्ति होइ छै। अरे तऽ नहि दऽ दै पाबै के छै। मन छलै तऽ हमरा पहिले कहि दैते। हमरा बियाह करे के मन होइते तऽ करितहुँ आ नहि करे के रहिते तऽ नहि करितहुँ। अरे तऽ छोड़ू ने, कते सुंदर अहाँके घर में कनिया भेल लक्ष्मी ने। आयल हन। घर अहाँ में धन कनिया दौलत भेल लऽ के ने की बढ़िया। करब? अहाँके वैसे भी कमी है? कनिया कमी नहीं है, अनकर धन लऽ के कह भगवान के दीजिए, कृपा कह दीजिए भौजी, अच्छा से घसक जाने के लिए, नहीं तो मेरा माथा घसकेगा तो हम इसको अरे घसकाएंगे। कत्ता घसकते? कनिया से बढ़ के एकरा धन संपत्ति भऽ गेलै हमर घर सही बात। ईटा से कपार फाड़ देंगे। नहीं नहीं, हटाइए ना हमको, छोड़िए ना हमको, ईटा से कपार यौ फोड़ देंगे। देवर जी। या समझ लिया अमर छै अहाँ। ये अत्याचार हम नहीं सह सकते हैं। हमरा संगे में हमरा बहन के संगे जुलुम कीजिएगा तमाम सही बात कह रहल है। देखी कर देंगे हम। भाई के ए, क्या कर लीजिएगा, क्या कर लीजिएगा हमको? रस्सी छोड़ के भीतर में ढुका देंगे आपको। ए, चुप ये जा, कर चुप जा। देंगे, मुकदमा कर देंगे आप पर। आइ के दुनिया में जे छै अगर बियाह के छोड़ देबै कनिया के दुख दुख देबै तऽ पता है तुरंत थाना पर खबर कर आके जे छै जो बियाह भेल हन बर्बादी भऽ जाए। हाँ, आजकल लड़किए के अथी चले है, यहाँ के नहीं चलत। से बात है काकी। हाँ, हाँ। दीदी, आब तऽ देखै छै रिश्ता चल लागे तू छै थाना रिश्ता जे चल। ठुकरा दै छै ताहि पर केस ठोका जाइ छै। ई तऽ बियाह भेल या सबके पकड़ के लो जा थाना में। करब? दीदी चल थाना चल, रुकू ना, रुकू। थाना चल, एफ I R करो। कनिया, अहाँ रुकू। भार के हम राखि लै छी। रख लियो। ए, ए, साला साहब कहाँ जेबै अहाँ? आइ अहाँ तऽ हमर घर के कुटुम छी। कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। ए उ नून तेल लगवा से कुछ नहीं हो। कुर्सी दियौ। हम अखना बहन के लगे थाना जाइ छी, अखनी हम थाना। बस। आ यहाँ पर एफ I R करब जे हमरा दहेज के लेल जे है प्रताड़ित करै है। आइ नहीं कुछ नहीं कुछ के तन भौजी अहाँ सब समझैयो ना, बात जे समझैयो ना। छै, हम समझा दिलियै, ओ मानि गेलखिन। आ जहन ओ मानि गेलखिन तऽ अहाँ किया नहि मानै छियै? हाँ, मान मान जइयो आब हुनका के समझा। अरे दुनू गोरा के आब रिश्ता जुड़ि गेल छै तऽ कथी लाई झूठे लाई बात के बढ़ा रहल हन? हाँ बात हाँ जे छै हाँ, साला साहब हे बात के बढ़ाइयो ना। अहाँ जे भार न कैलियै उ भार हम अपन स्वीकार बढ़िए ना, हम बढ़िए भैया बात के। स्वीकार स्वीकार कऽ लेलियै। ये कनिया हाँ, राम प्यारी दुलारी कहलहुँ सोना मोना। आइ कहली कथी ला एना करै छी अहाँ? ओहिसँ भी आब तऽ रिश्ता जुड़ि गेलै, आ झगड़ा झाटी करै से की फायदा? अरे गलती भेलै छै ने, गलती हम समझा देलै। आब चुनालाल बौआ जे छथिन एना नहि करथिन। ओ जे करे से करबे कर। सही बात कहै, हम नहीं करबै, कान पकड़ै छी, बाबू क्रिया खाइ छी। हमर बाप अब ना। भाई के बाप भाई नहीं छै से ओहो हमरा बेटी करे, खाली भिख मंगा के बेटी कहैया से। ऐ चुनालाल बौआ, आ, देखियौ। अहाँ एकरा भिखमंगा के बेटी नहि कहबै। नहीं कहबै, नहि कहबै। लेकिन देखियौ दिल जे जरतै तऽ हम तऽ से किछु कहियौ नहि, से नहि आब कहबै। कहियौ आप भौजी, कहे एगो महाराज के बेटी है। घी जमा के भरियो नहि दऽ सकै है पेरै ले आइ आइ कहियौ। अरे कोई बात नहि छै, हैया चौठारी चुनालाल लग बौआ, जायब ने। आ भे गेलै जे होलै सब बुझलियै। ओकरा घड़ी ला साइकिल अहाँ रखल छियै? अपने खरीद लेबै हम, अपने खरीद लेबै। अपने खरीदा दे, चलू कोई चलू। बात नहीं। साला साहब एहिमे कथी छै? चूड़ा है, चूड़ा। चूड़ा ला। हे, नीक से उतार के रखू। आ एक बात कान खोल के सुन लीजिए की? बिहार में दहेज बंदी है, बुझे कि ना बुझे? बैसू ना। अब हम थाना आ चला गए कचहरी तो फिर समझ जाइएगा। आ कतौ बात नहि जे जाइ छै, छै, भौजी, आब बैठो ना, बैठो ना, भए गेलै। हे, अहाँ नहि बैसब यौ? अहाँ बैसू ना। अहाँ कथी ला रुसा छी? मारि के भागब। ई मार किया बाग, हम तो भूख से जान जाए ना हमरा। बैसू ना, खाना ये कनिया ये खाना और लगा दियौ। अरे हाँ, खाना लगा दै छियै, लगा दै छियै। खाना लगाओ साला साहब, हम तऽ भार राखि दै छियै भगवती आगे गोसाई आगे। हाँ, नीक से। अहाँ कनि खाना खा लिअ। बढ़िया आज खाना उठा लगाओ। अबै छी कनि फ्रेश होकर। कतऽ जेबै? कल पर से फ्रेश होकर अबै छी। ओ, फ्रेश हो जा, जाओ फ्रेश हो जाओ। जाओ, ये सखुआ पूरी की रही है। चल। ओहिमे माछ है जे काट। माछ है? हाँ, जाओ बढ़िया से फ्राई कर ले। माछ निकाल। ये कनिया, आब जे छै भाई सबके बढ़िया से खियाइयो पियाइयो। आब सबसे मना की देली करबै? ना नया भाई आके कनिया जाओ। आबै छै ने तऽ अहिना सब रंग के हाँ। ताना मारे छै, ससुर से सास से, यहाँ तक कि दुल्हो के जे छै सु ताना सुने पड़ै छै। ताहि चलते बात के नहि बढ़ायब, नहि मुँह लगायब। भाई सबके खाना पीना खियाओ आ हम सब चलै छी आब, बुझलियै? देखलियै, देखलियै अपने सब कते बड़का बेइज्जती भेलै हमर आइ बहिनके गाँवमे, बहिनके ससुरारिमे। यौ सरकार, अखनो समाजमे तेहन तेहन लोक सब है कि दहेजके कारण जे है जिंदगी भरि जे कुभाटन दैते रहै है का, बुझलियै? ओहि लड़कीके सताबिते रहै है, मारिते रहै है, पीटते रहै है। ताहिके कारण लाखों लड़की जे है आत्महत्या कऽ लै छै, ओकरा जला कऽ मारि दै है, ओकरा फाँसी लगा कऽ मारि दै है। लेकिन एहन तरहके बात नहि होइके चाही। आइ काल्हिके युगमे तऽ बुझियौ दुल्हनी दहेज है, जे देलक से देलक, बात खतम हो गेल तखने। लेकिन बेर बेर जे कुभाटन दै छै कि आब तुम्हारा बाप ये नहीं दिया, बाप तुम्हारा ये नहीं दिया, तऽ ई बात नहि होइके चाही। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पाहुन केलखुन से गलती अपने सब नहि करब, बुझली?